महाराज नहीं तक। पप्पा यो, पप्पा यो, हमहूँ जाए स्कूल। कथी? अरे रखू तो यार, रखू तो फल। कथी कहले है? हम स्कूल जाए। चुप। स्कूल जाए पापा यो, पापा स्कूल जाए। अगे कथी पैर के कथी होती है? ए चल उठाइए, उठा ले कि नहीं उठा ले? उठाइए पैर जो खेते सुन, खेते जो अब वही वो बकरी दादी रखने बकरी चराई है। आ सुन, बकरी चारा है ना चारा तू ना के खार भके बकरी लड़ाई है। जा कहिए से पापा ये पापा स्कूल जाए कहिए से। हाँ जमावड़ा करे सब जा जा बेटी भके स्कूल जाइए पढ़े लागी। पप्पा पप्पा हाँ 200 रुपया दू बाट बैठबा। ए हमर बेटा 200 रुपया लेता है बैट बॉल किनबा। त तू हमर बेटा से 200 रुपया कैला ये 500 रुपया ले, ई 500 रुपया धर आ 200 रुपया के बैट बॉल किनिए आ 300 रुपया के छिटिए। हमर बेटा छै ने छिटिए रोड पर होतै। होते। ए बेटा एगो चुम्मा दे दे। हाय पापा। हाय ए आइ हमर बेटा इंग्लिश बाजी जाय केकरो से कम है हमर बेटा। ए इंग्लिश में कह जी हाय पापा जे नाम गहूम खेत में के कौआ रही कह जी हाय। अरे हमर बेटा आई तो पढ़बे करते ना। आइए छौरी पापा पापा स्कूल जाए तो तने हम फोड़ देबा चढ़ाबे छी त ई मौगी। हाँ कत्ता जाइत रहली है कत्ता से ई ये एनी सुनू त। कथी सुनू त? कथ आब तोरा कथी भेलो? हमरा किछो नहीं भेल। हाँ बेटी कहलक पढ़ जाए पापा तो ओकरा पठैले गोबर लऽ कऽ आँय आ बेटा कहलक 200 रुपया तो दिले 500 रुपया। बेटा है तो 500 रुपया ला दी त कथी के? ए बेटा जनम का आयल है बेटी दहा के आयल है। दहा के एगो जा कुछ के एगो चुप बेटी के चप्पल मारबो एक के झापड़ ना। ये अहाँ के तो उहे तेवर ही एकटा एक दिन उहे तेवर चल जाते बेटा दहा बेटा है तो बेटा के दिन है बेटा तो लत है तो उहे बेटा बूढ़ में लात मारत के आ बेटी के सेहो पानी लत मारी तो बेटा है ना। एहि दुआरे जे बेटा 2 रुपया कमा हाँ के लत है बियाह होती तो दहेज लेबै ओकरा विदेश पठेबै कमाते या बेटी बेटी तो ल जाइ छौ। ये उहे बेटी तो बूढ़ में सहारा बनत। कह दै छियौ मौगी हमरा तू खून में जन्म अथी नहीं दे पेट्रोल नहीं दे कह तो गर्दन हम काट देबू हम। गर्दन जे ओते काटे छी त अहूँ त एकटा औरते के पेट में से जन्म कयल छी ना। नेता जका भाषण कर पहले ते पूरा टोला के टेंशन है हमरा जमावड़ा नहीं कर मौगी। कथी के? पूरा टोला के पंचायती करे पड़ी है अब ऊपरी घर में कथी छौ? हाँ कि बाहर बजी छी नेता लेखा एते ना बड़का बात आ घर में बेटी के दशा चुप करे। लेकिन दूरा बहला के जे कुछ सुनती तो ये हल्ला कर जे हम करनी ना तूहे भरनी रहत ना। बेटी के पक्ष ले लेना मौगी तो कह दै छियौ। कैला? ओना ते बेटी जाति के हम हाँ। देखना चाहे छियै। कैला देख चाहबै? अखन छिखा वाला देते बेटी होतै है। हाँ। का बेटा देलक कहियो? कह दै छियौ ओइ छौरी के घर के काम सीखो। ना सीखते तो ओकरा हम पढ़ला पठेबै। देखै छै बोलता कथी बोल ना तो बोलबै। पढ़े लागी कहाँ दूर पर जा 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 कत भागो? दिमाग खराब कैने है। दिमाग का दिन एकर बेटी- खराब है। बेटी में कहा दिन हरियर खून है एक बेटा में लाल हाँ खून। हरियर लाल हमरा बेटी नहीं चाहिए। देखी नहीं छे फलना काका के बेटी है कथी फलना काका के बेटी? पढ़ई नहीं शहर में पढ़ा जाए है। है तो शहर में पढ़े जाए तो हम नाच करिए। शहर में पढ़े पढ़े कई आदमी रहतो शहर में पढ़ा ना जाए नाक कटा बजाई है। हाँ ये जाई देखी है जे जे नाक कटाबे के पढ़ई है। चुप लेकिन ना। मूर्खा चुप। कहाँ के कथी चुप? देखी छे अब बड़ा के हाथ चली हम कह दै छी। बेटी के पक्ष ले हम थुतने हम पड़ जाओ। चुप जा घर के काम करगा घर के काम सीखो बगरा। ई नहीं भूलो जाओ के जन्म देले एकटा बेटी आ चुप ना बार बार एक एक बात के देबो हम एक झापर पर जमावड़ा केने है। मौके से मौके से करा हाँ। मर्दाना बने के कोशिश नहीं कर। हां की हां ऐसे मैंने पुत्रे रहती ना। रे असगरुआ कतला दुनू पड़न झगड़ा कर रे? आ तू बीच में कथी घुसै छा? कथी भेला? कथी भेलै? कथी भेलै कनिया? कथी भेलै? एक कनिया चलि आयल हमरा बेटी के हे पीछे। घर के सबके पंचायती हम कहै छै हमरा घर में घुसी जा मर्द अपने माने तू। बेटी के हेपे रे बेकू बेटी आ बेटा में कथी के फर्क है यार? कहै छै जे हमरा बुद्धि न सिखाबा बेटी आ ए। बेटा में फर्क नहीं छै कथी है? ई साथ तू साथ चुपचाप सुन बुद्धवान पहले। है। कथी लागे सुनियो? देखी बेटी ये वीडियो बने है बेटी एसडीओ है। ए वीडियो बने चाहे टीवी बने हमरा नहीं फर्क है जाओ। वीडियो नहीं वीडियो वीडियो। ए, बेटी ये ट्रेन चलावे है बेटिए प्लेन चलाबे है। तऽ बेटा आ बेटी में फर्क कथी है? बेटो के पढ़ा, बेटियो के पढ़ा। हम कहि दै छियै, हमरा बेटी के पक्ष लगे जे कोई आदमी जे कहबा तऽ हम कहि दै छियै, ओहि जमाना के सोच के आदमी छी हम, हमरा बेटी सोहाय नहीं है। ई बुढ़वा है अरे 40 ओहि वर्ष जमाना के। के सोच बदल रही, सोच आब बदल गेलै, नया जमाना एलै, जमाना हिसाब से चल ना। बेटियो ट्रेन चलाबै छी हो? नहीं मालूम हो? आ प्लेनो चलाबै छी। प्लेनो चलाबै छै। दूर बा, हम तऽ कहै छी खाली मर्दबे से मोछ वाला सब रहै छै चलबी। नहीं, बेटियो आब चलबै है ट्रेन प्लेन। एते बड़का देश चलाबी बेटी भका, आ एकर बेटी के अंदर प्लेन नहीं चला सकी है। हो सुन ना, ई मौगी सब दिन रहली कहै ई बात हमरा, हम तऽ एक मौगी के भेलबे न कहियो केलियै। नहीं नहीं, सहिए कहि रहल छु। हमर कनिया? हाँ, एकदम बिल्कुल सही कहे हो। दूरे बा, ये मौगी के हम तऽ पूरे रही दबदबाबी। नहीं नहीं, ई गलती बात हो। बेटो के पढ़ा, बेटियो के हम पढ़ा, तऽ दुनू के पढ़ा। हम सोचित रहलियै कि से बेटी के घर के काम काज कर रहतै, सीखतै, ओ अपन जतै घर अपन घर दुआर सम्हारतै, कह हम अहाँ टेंशन है। आ बेटा के जे पढ़ाइ तऽ 2 रुपैआ लायत, शादी बियाह धनिक मनी घर में होत, दहेज देत, हमरा तऽ सोच ओतऽ छल। दुनिया में जे है ने, आब बेटी बेटी नहीं रह गेलै, बेटी बहुत आगाड़ी बढ़ि गेलै। ओ मर देतौ तऽ हमरा एहन एहन बात कहै जा जे हमरा तऽ माथा दुखाय लागल हो। कैला? हम तऽ बुझैत रहली कि बेटी सिर्फ घर के काम सीखू, गोबर करसी करू, घास तास काटू के भऽ गेलै। नहीं नहीं, भनसा भात सीखू, ओहिसे बेसी हम तऽ किछो नहि बुझैत नहीं नहीं, रहलियै। बेटी के पढ़ा, बेटी सब जे है बहुत आगा बढ़ि गेलै, बेटा से बेसी आब बेटिए बढ़ल है आगा। हो भैया, एक बात कहियो, एहन बुद्धि हमरा कोई नहि देलक, कह न कैला? कैला? अब हमरा सन गदहा आदमी एहि गाँव से बाहर तऽ हम कतहु जाइ न छी, तऽ हम दुनिया के बारे में बुझिए कथी? न टीवी देखै छी, न समाचार सुनै छी, न कुछो, तऽ ई बात सब तऽ हमरा बुझले न छल हो भैया। तऽ आब बुझि गेलही ने? लेकिन हाँ, तू अब नेता आदमी छा, तू कतऽ कतऽ जाइ छा, तोरा तऽ सब बात मालूम ह। आ तू बात तोरा हम बड़ मानै छियो भैया, दिल से मानै छियो। आ तू झूठ बात तऽ कहबो ह ना, सहिए झूठ बात नहीं कहबो। लेकिन भैया कसम कहै छियो, तोहर क्रिया अभियो हमरा बेटी से नफरत है। नहीं नहीं, बेटी से नफरत नहीं करे के है, तोरा कहलू ने। आ हमर आत्मा अभियो न मान रहल है। नहीं, गलत बात, ई गलत सोच हो, ई मार चीज दे। दिमाग से हटा दही। जब ई गलत सोच है तऽ तोरा 2-3 साल पहले कहे के चाही ने, हम तऽ 2-3 गो बेटी के मारि देलियै। तऽ हमरा की पता? 2-3 महीना के हो, जब ये डॉक्टर कहे कि बेटी बस दवाई खिया दिए, हथियारा भऽ गेलै, हम 2-3 गो के अच्छा फोन चल, जे भऽ गेल से भऽ गेलै, आब नहि एना करिहे, समझ गेलै? हमर दे, हमरा तऽ बड़ी पछतावा आबैए हौ। कहाँ तऽ ओ बेटियो रहै छी तऽ कते बढ़िआँ, ई बात तू 3-4 साल पहले कहने रहिता तऽ। आब पछतेला से जे है ने कुछ नहीं होय वाला है, ताहि दुआरे बेटी के आ बेटा के दुनू के संगे स्कूल भेजिए, समझ गेलै? हैं, एक बात कहू, हमरा गलती भऽ गेलै, हम नहि बुझैत रहलियै, बुझलियै? छोड़ू लफड़ा तफड़ा। हम आब कहाँ गेल बौआ? बजैयौ तऽ खेत बेटी! अपन खेत ले ना। ना अलैया बुझाइया बौआ छे। बेटी एम्हर आउ तऽ बैठू। है देखो तऽ सोन सन के हमर बेटी है। आ एकरा एहि छौड़ी के रहली हम खाली हलबुलबैत रहलियै, दलदबबैत रहलियै, कहियो एकरा से दू बात बढ़िआँ से न बतियेली हम। बेटी पढ़ पढ़े के मन करैया? आहा हा गे बेटी गे, हमरा माफ कऽ दे, गलतीके माफ, तोरा से हम माफी मांगै छियौ। आइ के बाद तोरा हम जितने हम अपना बेटा के स्कूल में पढ़ाबै छी बोर्डिंग स्कूल में, वही स्कूल में तोरो नाम लिखा देब। होतै? उहे बात बोल छै अपना बेटा के, आ ई सतवा बेटी है। नहीं नहीं, इहो है हमर खून है हमर। तू आए हमरा अपना बेटा से बेटी बेसी तोरा मानबो बेटी, होतै? आए बेटी, ई बात सब मन में रखबह? पापा, हमर नाम लिखा दे, हमहूँ जेबै स्कूल। हाँ, हमें अपना बेटी के नाम लिखा देबै स्कूल में, बोर्डिंग स्कूल में, ड्रेस किन देबै, टाई रहतै, आ हमर बेटी जते। देखली, साक्षात लक्ष्मी हो तोरा घर में, लक्ष्मी। हाँ, हो बुझली? भैया, हे। एहन बेटी के जैसे तू मतलब अथी करै छली। बेटी। दुर्गधा कहाँ के। भैया हो, माफ कर दे, हम नहीं बुझित रहलियै। बेटी ई मोबाइल धर, हम बुझि गेली बेटी, तू हम लक्ष्मी छै, हमर घर के लक्ष्मी तू ही छै। जो चलू। हे अहूँके हम कहै छी, अहूँके रहली खाली हम मारैत पीटैत रहलियै, हमरो माफ कऽ दी, हम आइके बाद ओना नहि करबै। भैया होते हो? हाँ ठीक। चुपे चापे भगै जा, चाय ताय पी लेला? पी लेलियै। आय हो हे हे चल हो, सुना ना, हे लालो चाय न पी हे मैं जाबा ना चलि गेलै। भैया बड़ बढ़िया आदमी, चायो नहीं पीता, सुझाव सब आदमी के समाज से भी है। अहीं लेखा मूर्ख रहते। चल गे चल। और भैया के हम मूर्ख कहते, भैया के 7 गो बेटी है। आ अहाँ लेखा रहती कम सब के नहीं तो हमरा के बुद्धि देवे वाला आदमियों चल बेटी चल।